हमर पैसा के धंधे खराब यौ। नहि यौ, बुझलियै? अहाँके आदत खराब यौ। लाउ, नहि, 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 ई कोनो बात भेल? नहि। बात नहि भेलै तऽ की भेलै? ए, ई कोनो बात नहि भेल। बात भेलै तऽ की भेलै? अहाँ बड़ बुझै ई छियै। कोन यौ भंडारा अहाँ में अपने लड़ाई करै छियै, जा दो। लड़ाई मौसम खुलि गेलै आब। आब फैक्ट्रीके चालू करऽ पड़तै। लाइनो कटि गेल छै। तब कोना छी वीरपुर वाली रे? ए! कोना छै ई थाहे न छै, कोना चलि जाइ छै, जाहिसँ कोनो होना जानी नहि छै, ताहि पाछू लगल रहै छै। की करतै तकर थाह नहि छै। टाइम भागल जाइ छै। आब लेट हेतै तऽ फेर की हेतै? ब्याज भरैत भरैत पतंग माथा भारी यऽ। कोना गेली रे या न रे? सुनबे न करै छै। की कहै हल्ला छियै? जे करैत रहै छियै, कुछो बुझै छियै कि नहि बुझै छियै? की बुझबै? हैं, कुछो नहि। एते जे मौसम खुगि गेलै, आब चालू करबै फैक्ट्री के, तऽ ओहि पर कुछो विचारो विमर्श हेतै? की विचार लिए, कहू ने। की विचारबै? शुरू जे करबै तऽ ओहिना नहि ने शुरू कए देबै। तऽ केना करबै, कहू? कनि पान प्रसाद चढ़ेबै तब ने शुरू करबै। पाने प्रसाद लऽ कऽ कए लेबै? तब कथी करबै? हम कहलहुँ से कने पूजा कर लेतै, कने दू तीन पूजा मूर्ति हे के अखन खिया देबै। कपार पर जे छै से आ कि बुझाइ छै? पाने प्रसाद लऽ कऽ कए लेबै, ओहिमे भरि भऽ दिन जायत। गोबर पर माटि गोबर और करैत रहै छै, ओहिसँ की होना जानै छौ? आ दूगो बबे के जैसे खिया कुछ देबै तऽ हेतै नीक ताहि हैत पाछू छै ने। ने। सुनू ने, हम चूड़ा मुरही गेल रहै ने हमरा तिला संक्रांति मे नैहरा सँ, तऽ मुरही तऽ धिया पुता खा लेलकै, चूड़ा राखने छियै। तऽ चूड़ा राखने छियै तऽ चीनी छेबे करल छै। अहाँ दही मंगा लिअ आ अखन हमरा चारि गो जबिया बाबा मे के नहि खिया छै। दियौ। जबिया अखन नहि यऽ तऽ ब्याज भरैत भरैत हम पतंग सुनू ने, छियै। अगर के कहने छियै दही लऽ कऽ आबै छै, एक दू दिन के बादे देबै, पैसा लऽ लिअ आ चारि गो बाबा के खिया दियौ। हम नहि, कबुला अखन करने उधार छियै, धक्कर सुनू नहि ने। करबै हम। हैं? सुनू ने, नहि, ओ सब नहि फैक्ट्रीमे करबै कबुला अखन। करने तू छियै से जहाँ नीके जहाँ सुखे कर तऽ- माने गाम घर में तऽ लोग कहिते छै, गाम घर में लोग कहिते छै जे मौगी जुइत छै, आ तोरो वएह मनै छै? आँय यौ, तऽ पूजो पाठ में मौगी के जुइत के कोई हैं? कोन बात छै? पूजा चारि गो पाठ चारि गो बाबा के नहि खिया तऽ देबै पूजा तऽ की भऽ पाठ के जायत? पान प्रसादी चढ़ा देबै तऽ नहि भेलै? नहि, नहि भेलै। हम कबुला बाबाजी करने के छियै। खियेनाइ कोनो जरूरीये छै? हँ, हम कबुला करने छियै से नीके सुखे कबुला तऽ कहलियै केने छियै। भगवान के नीके सुखे हमर नहि, ओ फैक्ट्री सब नहि चलतै हेतै। ने। नहि, नहि ओ सब नहि हेतै। हेतै नहि। सब कुछ एले छै तऽ अहाँके खिबै मे की दिक्कत होइया? हम बाबो आरके टाइम दऽ देने छियै, टाइम मे एतै बाबा आर, 5 बजे छै एतै। की करबै? देखियौ नहि, तऽ नहि, खूब ओ सब नहि खाइ हेतै। सुनू ने, बाबा आरके कहि देने छियै, दुआरि पर जायत बाबा आर तऽ चलि जायत, तऽ नीक वाला बात हेतै? से पहिने कहू तऽ तू तब की कहियो हैत? दए आयल छी? हँ, कहियो देने छियै बाबा के, कहि आयल छियै। ले, तोरा जे जे मन होइ छौ से कर, तोरे जुति रहतौ। आ माँ कतऽ गेलै? यही आरमे छलै, दुआरे आर पर छलै। देखियौ ने, कने स्वर करियौ ने। दुआरे आर पर छलै, छलै अंगनेमे, तऽ कहलकै कि से हम जाइ छियै कने दुआरि पर, तऽ स्वर करियौ ने। माय गै, कोना छी गै? कहिया तोरा धकरे जाइ छी? आँय, कत कत धकरे जाइ छी? कोन काम छियौ? कहलियौ करबै। हँ। तऽ पानो प्रसाद और चढ़ेबै ने। हँ, तऽ चढ़ा ने दे पान प्रसाद। ओहिना शुरू होइ छै? आ ई की कहै छौ? की? ओ कहै छै जे हम दू मूर्ति के भंडारा के दौल दए आयल छियै। अच्छा, कहि देलकै तऽ शुभ शुभ कहू अभी। ओहिसँ खेनासँ नहि घटै छै, लोक खेलासँ नहि घटै छै। ओकरो हुआ दी। ठीक है, तऽ कहै छी, ई कहै छै कि से नहि करबै हम, पान प्रसाद लऽ कऽ क्या लेबै? तऽ हम की कहलियै से हम चारि मूर्ति के भंडारा बाबा के जे दल दए आयल छियै ओतऽ चौक पर, तऽ कहलकै आबै छियै। ई कहै छै नहि करबै, तऽ आब बाबा एते घुरि कऽ दुआरि पर से चलि जेतै तऽ नीक नहि, हैत? नीक गप से हेतौ। पहिने कहियौ ठीके तऽ। कहै छौ। करबही तऽ? हँ, कर दही, दए दही, हुआ दही। दही बला के नहि कहने हम छी। कहलियै फैक्ट्री खोलै छै, बाबा खा लेतै तऽ नीक भए जेतै, अपन फैक्ट्रियो चलतै बढ़िआँ सँ। की कहै छै नहि। नहि हुआ से दे कहै शुभ छै। शुभ के हुआ दे। कोनो काम मे लोक खेला से नहि घटे जे बढ़बे करै छै। आ कहियो ठीके या कहलकौ। दहियो वाला के कहि देने छियै, आबैत हेतै चौक पर से, आबैत हैत दही वाला। अपने ले सोच नहि, बुझली? ओकरा एहना होइया से कर। से ओहिना कोन होइया। दही वाला के कहना हैया छियै? चौक पर कहने छियै, आबैत हेतै। नाम हम बिसरि गेल छियै। ले हैया दही वाला चलि एलै। ले दही वाला ले, भए गेलो, ले ले काम भाई एकरा। अपना शुभ शुभ अपना से कने अथी आर कए दियौ। दियौ बाबा के केहन छौ दही चरण गऽ? धोइ देबै, पखारि देबै, अपना से करू फरहर से। दहियो नीके हेतै तऽ केहन हेतै? खुलबो न करै छै। हँ। ये पहिने सुइंगे लेबही। हँ? बकने ए, सुंघै नहि बाबा छियै। देखतौ तऽ की कहतै? सुंघै नहि छियै, देखलियै तऽ सुंघै नहि। एक बाल्टी पानि आनू। तेहन बाबा आयल छै तऽ कते केहन आदमी आयल छै, कनि पानि नहि राख, आनू। राख, दही राखो ने। दही राखै छै। दही बड़ नीक छौ। लेकिन ले, पानि लए कऽ एलियो हम। ले ले, झाड़ू बहारू आओर मारि ले चकसिना। बाबा आओर के कहना छै तऽ आबैत हेतै बाबा आओर। भेलो, राखि दे, कते अथी करबै। आब देखी बाबा एलो। ये बाबा आबैत हेतै। केना कनी देबै ये बोरा? केना देबै? कात ये मे नहि झाड़ू- देखै छियै, झाड़ू में लात मारै ओना छियै। साइड मे राखबी तऽ नहि सब दिना के हेतौ। बकने राख बकने रे। आइ बुझै छियै ने, से झाड़ू में लोग लात मारै छै। लक्ष्मी जी के लोग बोरहे सोरहे छै, घर दुआर बोरहे छै। कनिक साइड मे रखबी। अहाँके साइड राखना छलियै, अहाँ नहि देखै छियै? हम तऽ ओना देखै हुर लए तुर गेलियै, हुर तुर बक्सा करै छै। हम कहलहुँ ये बक्सा केना कनी केना बोरा छै। बिछेबै तऽ नहि बिछबै लए अथी करै छै। देखियौ ने केना कनी बिछेबै। ये my ये, देखियौ ने केना की बिछेबै। दह ना हिना। बाबा आर के चलि गेल छै दुआरि पर। एकटा आओर दह ने कोनो लाइफ कऽ। श्री राम जय राम जय जय राम। सीताराम। सीताराम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। सीताराम सीताराम। हरिओम तहस नहस, हरिओम तहस नहस, हरिओम। तोरी बहिनी गौ बाबू गौ। अजय बाबा और एलो तऽ बाबा और तहस नहस करै छै। कथी तहस नहस करै छै रे? अरे बच्चा, कथी लए खिसिया छ? कथी लए खिसिया छ? देखी ये चरण धोए छै, चरण पखारै छै बाबा के। एना एना करै छियै, अथी करियौ ने। ए तहस नहस कहै छै। नीक कहै छै। बकना सब दिन से बकने रहै, सब दिन से बकने रहै। कहियो साधु महात्मा के अहाँ सब दल भंडारा केने छियै कि नहि केने छियै, से पहिले कहू तऽ। केना छियै ने? साधु संत के दुआरि पर बोला के एना नहि करल जाइ छै। दियौ। ई नहि बुझै छै बकना के बाबा पर शांति नहि छै। लए जाउ बाबा के। जय राम श्री राम जय राम। अरे, अरे, बहरा में ले जाओ ना, वही सिक्का टांग दो। मतलब खेते की बहरा में ले जाओ ना, बाबा का टांग दो ना। संतून बाबा। सीताराम सीताराम सीताराम। बैसू ने यौ महात्मा जी, महंत साहब, बैसू ने। बैसबै। हाँ, बैठू ना बाबा, बैठू। लिअ, बैसै छी। बैठू। लाओ कने हम ई किछु नहि बुझै छै श्यामलाल। ऐसे तऽ होशगर हमर पुतहु छै एकरा तऽ। हँ, ले ना। हँ। तो है बढ़िया हँ, छै। तब बड़ा बनाउ ने छी सेटा। लिअ, बकना बचिया। एकटा दस प्यार छै। श्री राम जय राम जय जय राम, बोलो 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 श्री राम जय राम जय जय राम। यौ साहेब। हाँ साहेब, बोलियो। ओ सिखा जे आयल छियै अपना आरके दल मे, हाँ। तऽ कुछ खान पान मे कुछ व्यवस्था छै कि एनाहिते छै यौ? महंत साहब, अहाँ चिंता नहि करू, सारे चीज के व्यवस्था छै। धन धन जागे गेल भाग हे, सतगुरु एल अंगना। आज मोर जागे गेल भाग हे, गुरु एलखिन अंगना। ए, कोना गेलियै? चूड़ा आब दियौ, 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 चूड़ा आब दियौ। मुनि बाबा जी गो। कोना कोना के चूड़ा यहाँ भुजलियै यौ, सबके बाबाजी के पेट फुललियै यौ ना। यौ मुनि जी, कोना कोना के चूड़ा यहाँ भुजलियै। पूजलियै यौ। बाबा जी के पेट फुललियै यौ ना। आहा देलियै दही चूड़ा, एहि पर देलियै मुरै कुचा। आहा देलियै दही चूड़ा, एहि पर देलियै मुरै कुचा। मुनिजी कोना कोना के चूड़ा यहाँ पसलियै यौ। सब बाबाजी के पेट फुललियै यौ ना। सीताराम सीताराम धौ, सीताराम। साहेब जल्दी करू, हमरा और कतौ जाय के यऽ, हमरा लेट होइया। साहेब अहाँ बड़ हड़बड़ायल छी लेकिन। अयो हमरा अन्नमा के दल छै, अन्नमा हमरा जा पर देखनी तुरंत। बाप रे बाप, देखियो किनको दुआरि पर एलियै तो स्थिर से भोजन नहीं करबै यौ। अयो समय का देखियो ने, साँझ पड़ि गेलै। हैं? धन धन जागे गेल भाग हे, सतगुरु एले अंगना। आज मोरा जागे गेल भाग हे। बाबा गो। बर दूर गतिया हमारी साहेब यो, बर दूर गतिया हमार यो, बर दूर गतिया हमारी साहेब यो, हम आबै छियौ कनि। बर दूर गतिया हमार यो। साधु संत के चूरो न मिले, भरुआ खाइ छै घिसो हारी साहेब यो, बर दूर गतिया हमार यो, बर दूर गतिया मारी साहेब यो, बर दूर गतिया हमार यो। अगरबत्ती और जलाओ, साधु और के कने देखाओ, भोग लगतै भोग लगेतै भगवान के, कने भगवान जल्दी के। करू। जल्दी करू, हैया हैया छै ओहि बगल। जल्दी लगाओ। अगरबत्ती साहेबन की, हाँ, साहेबन की। बिगड़ल के बीमाला बनाई साहेब यो, बिगड़ल के बीमाला बनाई, बिगड़ल के बीमाला बनाई साहेब यो, बिगड़ल के बीमाला बनाई साहेब। आब जे छै से जे बनल छै आब प्रसाद के रूप में ग्रहण करियौ अहाँ ठीक सब। छै, ठीक छै, नहि कोनो बात छै, ग्रहण करबै। जे छूट कमी बेसी हेतै से। हेयौ ई भंडारा के केने छलियै? श्यामलाल केने छलै बाबा। ई नया नया में जे आइसक्रीम फैक्ट्री खोललकै सएह छियै यौ? हाँ हाँ बाबा। आ हिरो तोरी के तऽ उद्घाटन नहिये छलै का? हाँ। यौ महात्मा जी, हाँ, वही उद्घाटन के उपलक्ष्य में जे छै ने, हाँ। अपने सबके जे दल ई भोजन जे कर रहल छियै, अच्छा, से हुनके दल पकड़ रहल छी। तऽ ई कमंडल में जल यऽ? ए भरल छै जल, आ जले ने लेबै। हाँ तऽ जल लऽ बाबा कऽ छुछे या तऽ देखियौ केहन बाबा यऽ। आरो तोरी कमंडल जे छै, कनियो गो कमंडल छौ बाबा का। अरे तोरी में केहन आदमी छै यौ। अयो सब तरह के करऽ पड़ै छै काम में कमंडल लऽ कऽ। कखनो डोलो डाल केलू, कखनो ए, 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 रसोइयो ए, बनेलू। ए, खाइत गला डोल डाल करै छै। गौ बाबू, गौ बाबू। अयो तऽ डोल डाल करबै तब ने अंदर साफ रहतै। ले ले खो ने, खाओ खाओ बाबा, खाओ आप, खाओ। भंडारा कराने वाले दाता की जय, श्यामलाल परिवार की जय, ओकरा चूल्हा चौका की जय, ओकरा बाल गोपाल की जय, साधु महात्मा की जय, माँ दुर्गा की जय। भेलै बाबा, और आब आब ग्रहण करियौ अहाँ सब, बहुत टाइम भेलै। लिअ ग्रहण करू। लिअ तऽ। चालू करू महात्मा जी, चालू बहुत करू। टाइम भऽ गेल, जल्दी करू। हाँ जल्दी करू, हमरा बहुत दूर जाके या तब- दल में। बाप रे बाप, दही जे यऽ महात्मा जी। ए दही के तऽ जवाब नहि छै। कतऽ से लौने छै यौ? काली में ले जाइए यौ। दाढ़ी मने लगा। दाढ़ी और में लेग जाइए। हमरा बुझाइया अहाँ भंडारा कहियो खेने नहि छियै। की करबै यौ, देखियौ ने ई फैक्ट्री मालिक दल दऽ देलकै, आबऽ पड़लै, की करबै। चलू ओकर घर परिवार और आनंद रहतै और एकरा संपत्ति भगवान दे। 121 हेतै। 21 21 करो। हाँ। खेबो करू। कमंडल कने साइड कर दियो साहेब। यौ महात्मा जी, जल्दी जल्दी करू ना। ए बाबा, कने लऽ लिअ ने एक मुट्ठी के चूड़ा। नहीं लेब, दियौ नहीं लेब, महात्मा नहीं जी। लेब। एक मुट्ठी के लऽ बच्चा लिअ। हमरा में दियौ, हुनका में दियौ, हुनका। बाबा, एक मुट्ठी, एक मुट्ठी। नहीं नहीं, हमरा में नहीं दियौ। बाबा, अहीं लऽ लिअ। भऽ गेल। नहीं, हम नहीं लेब। मुँह दिसन कथी लए निहारै छी गो? आरो तोरी में तऽ मुँह दिस तकला से की भऽ गेलै? आ, ये कने देलियै, कने बाबा बाबा छियै कने। कि कथी दगबा छियै? बाबा मुँह दिस ताकै छलै। नाक ए, बच्चा। निहारै छलै। मुँह दिसन कहाँ ताकै छलै बाबा? ये बुढ़बा। ओ हमर गुरु छै, ओकरा ओकरा अथी नहि करू, बेइज्जती नहि करू। है गुरु छियै तऽ उ निहारते मुँह के हना के हाथ के छुबै छलै। राम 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 राम। राम राम। ई तऽ साहेब, साहेब, हम कहै छी जे नहि दियौ। अहाँ कोन बात करै छियै? कलयुग घोर कलयुग ये आबि गेल देखी छै। ने, दू झगड़ा करे लए भीड़ गेलौ, झगड़ा करे लए भीड़ गेलौ बाबा सब। ई देखियौ तऽ ने। बेइज्जती करैया यौ साहेब। बुझलियै? ए, अच्छा बाबा, खो खो खो। ए बाबा, भोजन हमरा करा के गलती मानै छी बाबा, गोर लागै छी बाबा। अपने सब भोजन करा के बेइज्जती करा रहल छी नहि हमरा बाबा, बाबा सबके। कनि गलती मानै छी हमरे आर के। नहि बुझै छै एते। अच्छा चलो, तोरा माफ कर दै छियौ। हँ। बाबा, ओकरा सबके गलती मानै तोरा छी। माफ कर दियै, चलो। चलू, भऽ गेल। छोड़ि चलू। दियौ, ओते पर रह दियौ। उठू साहेब। चलो, उठू ने तऽ। दक्षिणा लेबै ने? अच्छा दक्षिणा लेबै ने यौ? भोजन ए, दक्षिणा हाथ दिअ धो पड़त दे ने। ने, बाप ने रहा, हाथ धोते तब ने दक्षिणा देबै। पहिने दक्षिणे दै लए तैयार पते भऽ पर जेतै। दक्षिणा लऽ लै छै कि हाथ धोइ छै? पते बाबा, पर? हँ, पते पर। तऽ दियौ दक्षिणा, दियौ हमरा सबके दक्षिणा होइ छै। भोजन दक्षिणा लऽ लऽ, भोजन दक्षिणा। न तऽ हैया आइ डोल में हाथ धो। चलू यौ, उठू साहेब। बाबा, ओते ओते बैठू। हाथ धोइ ले। पत्ता साइड करै छी। दियौ, धो एहिमे हाथ। दियौ। घनो बुझाइ छै यौ साहेब। हँ यौ, देखियौ ने। कते दूर से आयल छियै बाबा? बहुत दूर से आयल छी। एक जगह और छै दल में जाय लए। खाना साहेब, साहेब, कुछ भोजनो आर जे कहियो, भोजन तऽ बहुत बढ़िया से करेलक जे बात छी। श्यामलाल जी। आब तऽ जे है के चले से तऽ भऽ गेल, तऽ आब की भोजन करबै? श्यामलाल जी के पत्नी से बड़ बुधिया। आशीर्वाद दियौ। बहुत बढ़िया से खुश रहत श्यामलाल जी, खुश रहू, खुश रहू। अरे, हमरा गुरु के दियौ ने, हमरा नहि दियौ। अहूँ के पड़तै ने, लिअ ने। नहीं नहीं, हमर हम हमर गुरुए लै छै हर जगह। हमर हमरा दियौ, हमरा गुरु के। पहिले महंत साहब के देल जाइ छै कतौ, हम महंत छियै ने यौ। हले 11 11 दुनू बाबा हाँ। बाँटि लिअ, खुला नहि छलै बाबा। तब ई केना हेतै? तऽ ई तऽ हमलोग के दुनू गोरा में तऽ लड़ाई लगा देले ह। केना के लड़ाई लगा ई देलै? 21 गो बाँटि लिअ रुपया एक दुनू एगो गोरा। देलह तऽ केना करबै खुदरा? हम कतऽ करेबै? दुनू गोरा बाँटि लिअ ने। नहि, से नहि हैत। लाउ, 21 21 के रुपया के दिअ पड़त। आब एहि 21 दुआरे 21 कर जे ई जे छै एक तऽ माने भरि हर पेट जगह तऽ जाइ खेबो छियै, केलक। हर जगह जाइ छियै, आँय? दल भंडारा आब मे जते 21 गो दक्षिणा चाही दैया, दक्षिणा जते कहू। दक्षिणा भोजन दै छै सब ई राखि लै छै, हमरा सबके नहि दैया। एहि दुआरे जे देबै दक्षिणा से हमरा आरके दिअ। अयो चलू ने, भजा के दऽ देब साहब चौक पर। नहि यौ, से नहि हैत, अहाँके बड़ देखने छी। अरे तऽ अहाँ अहूँ बड़ तऽ छट्टू छियै आदमी ने। छी। अहूँ तऽ छियै ने। हम कहै छलियै ओकर चेला नहि बनबै तऽ अहाँ कहलियै एकर चेला बनू। की करबै, कहलियै तऽ बनि जाइ छियै। ए तऽ तोरा चला बनेली तऽ तोरा कथी कहै छी हम? तऽ आब हमर दक्षिणा कहाँ छै? तऽ तोरा दक्षिणा देबो, एकरा फाड़ि के देबो, 21 चल रुपया खुदरा मे करबै एबै से चौक पर। 21 रुपया मे सब तऽ 21 गो रुपया देलकै तऽ कथी करबो हम? तऽ अहाँ मोहन छी, अहाँ लिअ घरवारी सर, हम नहि बुझब। तऽ घरवारी आब नहि देत है, 21 गो देलक तऽ आब की करब हम? तऽ हमरा हर जगह कथी लागै छै, दलमे नहि लऽ जाउ। छिनही ने अपना हाथमे से। अहाँके जे छै ना, हमर पैसा अहाँके धंधे खराब यऽ। नहि यौ। बुझलियै? अहाँके आदत खराब यऽ। लाउ, लाउ जल्दी। नहि, नहि, नहीं, नहि, नहीं, नहि, नहीं, नहि, ई कोनो बात भेल? बात नहि नहि भेलै तऽ की भेलै? ए, ई कोनो बात नहि भेल। बात भेलै नहि तऽ की भेलै? अहाँ बड़ बुझै ई छियै। कोन यौ भंडारा हाँ, मे बाबा, आर अपने अरे, लड़ाई बैसल। कर, चल जा, जा, लड़ाई जा, केना, लड़ाई केना नहि जा, करबै? यहाँ पर लड़ाइयो करऽ लगलै तऽ भेलै आँय? देखियौ, ई जे छै बड़ चलाक छै। ई हमरा सबके दल भंडारा में लऽ जाइया आ जतेक भोजन दक्षिणा होइया सब ई चपोत के पॉकेट में धऽ लैया। तब नहि भेलै। बुझलियै नहि, नहि, ई तेहन तब- महात्मा छै ई। महात्मा नहि, नाम तब पर सबके कलंक बाँटि छी सकियौ। तऽ हम तऽ सबके बुझलियै देबै ने कि नहि? खुदरा करबै तबे ने देबै यौ ई पटकोसा महात्मा छियै से नहि बुझै छियै अनके अपने टा पॉकेट के देखै छै दोसर पॉकेट के नहि देखै छै।